एकटा छौड़ा गेलै अहाँके दिल्ली, अपना दोस्त के तऽ गेलै, ओ दोस्त एतऽ रुकल रहै, दोस्त चलि गेलै ड्यूटी, ओ घर के साफ सफाई करैत रहै, ओकर नजर पड़लै कोलाई में ओ उजरा लेट्रिन पर, जकरा अपना सब वेस्टर्न लेट्रिन कहै छै, इंग्लिश लेट्रिन कहै छै, ओहि पर में ओ सब दिन गाम में छलै, कहियो ओ देखने नहि रहै। ओकरा भेलै जे गाम में सब ठाम जाइ छलहुँ आ तऽ करिका महादेव देखै छलियै, ई दिल्ली छै, डेवलप भेल छै, एतऽ उजरा महादेव छथिन। ओ अपन घर में झाड़ू लगबैत रहै, लगा कऽ तकरा बाद ओहिमे देखलकै जाकऽ जे सौंसे पीरे पीरे दाग रहै। दोकान पर गेलै, सर्फ एक्सल के पुड़िया लऽ एलै, लड्डू लऽ एलै, अगरबत्ती लऽ एलै, सर्फ एक्सल से ओकरा धो माजि कऽ साफ कऽ देलकै। साफ केला के बाद ओकरा अगरबत्ती देखा कऽ ओहि पर लड्डू चढ़ा देलकै। और दोस्त एलै जखन ओकर साँझ में तऽ कहलकै, दोस्त कह कह केहन दिन गुजरलो? कहलकै, रे गाम जाइ छै तऽ कहै छी आइ सत्यनारायण भगवान के पूजा करब, तऽ काल्हिखन अष्टजाम करब, परसू नवाह करब, एहिठाम इएह हाल महादेव के। ओ कहलकै, रे तू महादेव कतऽ देख लेलही? कहलकै, किया? कोलाई में तोरे घर में। कहलकै, रे हम तऽ ठीक से आइ तक अगरबत्तियो नहि भगवान के देखलियै, तू महादेव कतऽ देख लेलही? ओ डेन धेने लऽ कऽ चलि गेलै ओहि कोलाई में। कोलाई में गेलै, देखलकै ओ लेट्रिन रूम तऽ बुझाइ छलै पूजा घर के बाप बनल छै, ओहिमे ततेक धूप अगरबत्ती के धुआं से भरल गम गम करैत। कहलकै, रे की सब केलही? कहलकै, किछु नहि केलियै, सौंसे माछी पर बैस कऽ पीरे पीरे दाग केने रहौ, दोकान से सर्फ एक्सल आनि कऽ एकरा धो देलियै, साफ केलियै, एहि पर में लड्डू चढ़ा देलियै, अगरबत्ती देखा देलियै आ एहिमे से चरणामृत निकालि कऽ पी लेलियै। कहलकै, रे बेवकूफ, जब एहिमे से चरणामृत निकालि कऽ पीबिए लेला तऽ लड्डू अननाइ जरूरी छलै की? एहिमे कनिक नीचा आओर हाथ देथी, प्रसादियो ने हाथ लागि जैतौ। हमर एकटा मित्र छथिन डॉक्टर साहेब, हँ, हुनका एहिठाम एकटा पेशेंट पहुँचलै, ओकर रहै पेट खराब। ओ गेलै डॉक्टर साहबके, कहलकै, डॉक्टर साहब हमर पेट खराब यऽ। तऽ डॉक्टर साहब कहलखिन जे तोहर स्टूल टेस्ट हेतौ। ओ बेचारा पढ़ल लिखल रहै नहि, गाममे एलै, सबके पूछने घुरे, कनियाके सेहो कहलकै, ये एना एना देखियौ ने, आइ तक एक्सरे सुनै छलियै, खून जाँच सुनै छलियै, इहो जाँच होइ छै, ई की होइ छै? घर घरवाली ओकर घोघ तानि कऽ निकलि गेलै, सबके पूछने घुरे जे देखथुन काकी हिनका जातके कोन बीमारी भऽ गेलै, डॉक्टर बा एना एना लिख देलकै। बुढ़िया सब बुझलकै, ये दुल्हिन, डॉक्टर सबके पाइ कमाइके टैक्टिस होइ छै, बौआके एकटा मटकूरी देबै, एहिमे पौर देतै आ दऽ एतै। हौ बाबू, ओ बेचारी बुझलकै जे कोनो विध होइ छै। ओ चलि गेलै कुम्हारके घर से, चौड़चनमे जेहन मटकूरी नहि चढ़बै छै, ओ छोटकी मटकूरी आनि कऽ नूरा लऽ कऽ धो माजि कऽ घरवलाके देलकै। कहलकै, लिअ एहिमे पौर दियौ। ओहि बेचाराके पेट खराब रहबे करै, 2 बेर कहलकै पुच पुच, मटकूरी हाउसफुल कऽ देलकै। घरवालीके आनि कऽ देलकै, कहलकै, हैया लिअ। घरवाली कहलकै, हम की करबै? कि डॉक्टरबाके दऽ एबै, ओ नहि घिजतै, एहिमे से बीमारी निकलतै? लेकिन रुकू, उघारे मुँहे केना लऽ जेबै मटकूरी? देखै छियै घरमे कोनो कपड़ा हेतै तकर मुँह बान्हि दै छियै। ओ बेचारी घरमे तकलकै, ओकरा पुरना कपड़ा कतहु नहि भेटलै। नया बियाह भेले रहै, ट्रंक खोललकै, ओहिमे से एकटा पीरा ब्लाउजके पीस निकालि कऽ ओकर मुँह बान्हि देलकै। घरवलाके कहलकै, लिअ डॉक्टर साहबके दऽ अबियौ। ओ बेचारा गेलै डॉक्टर साहबके क्लिनिक पर मे, डॉक्टर साहब नहि रहथिन। ओ सोचलकै जे जाधे डॉक्टर साहबके इंतजार करबै ताधे तऽ ई बसिया भऽ जेतै, हमर बीमारिए नहि एहिमे से निकलतै, डॉक्टर साहबके गामे पर दऽ अबै छियै। ओ ओहिना मटकुरी लेने चलि जाइत रहलै डॉक्टर साहबके गाम पर। डॉक्टर नहि रहै मोखा धेने ठाढ़। ओ जे देखलकै नवका मटकुरी बाहर से पनियाल पीरा कपड़ा से बान्हल, ओकरा भेलै जे हमरा घरवला के इलाज से ई छौड़ा के कोनो बड़का बीमारी छलै, ठीक जे भेलैए, खुश भऽ कऽ दही पौर कऽ दऽ गेलियै। ओ किया देखबो करतै खोलि कऽ, ओहिना लऽ जा कऽ फ्रिजमे राखि देलकै जे नीक जकाँ जमि जेतै। अन्हार मुन्हार साँझ कऽ डॉक्टर साहब 8 बजे रातिमे एलखिन। कहलखिन, ये ये बड़ जोर भूख लागल यऽ, ये ये खेनाइ बनि गेल? डॉक्टरनी कहलकै, हँ खेनाइ तऽ बनि गेलै, अहाँके तऽ सब दिन पेटमे अखंडर ढुकले रहैए, हाथ पैर धोने आउ, हम निकालि कऽ राखै छी। ओहि दिन रहै शनि, डॉक्टरनी बनेने रहै खिचड़ी। जाधे डॉक्टर साहब हाथ पैर धो कऽ एलखिन, डॉक्टरनी टेबुल पर मे थारीमे खिचड़ी दऽ कऽ चम्मच घुसिया कऽ सेट कऽ कऽ रखने। डॉक्टर साहब उम्हर से एलखिन, 2 बेर खिचड़ी के खिचलखिन। कहलखिन, ये सुनै छी खिचड़ी के 4 यार दही पापड़ घी अचार पापड़ देखै छी, घी देखै छी, अचार देखै छी, घर में दही नहीं है? डॉक्टरनी के धक से याद एलै। कहलकै, ये ये अहीं के कोनो रोगी के मोन ठीक भेल छलै, ओ जे दऽ गेलै दही पौर कऽ से तऽ ओहिना राखल यऽ, धीरे धीरे खाउ, हम ओहि घर में से लेने अबै छी। जाधे डॉक्टरनी एहि घर से ओहि घर जाय लगलै, ई बिजली तऽ अपना बापो के नहि कटि गेलै। डॉक्टरनी सोचलकै जा धरि बिजली के इंतजार करबै ता धरि तऽ डॉक्टर साहब खिचड़ी के खींच देथिन, एह अन्हारे में दऽ अबै छियनि। डॉक्टरनी के तऽ देखले रही फ्रिज में कतऽ राखल छै। डॉक्टरनी गेलै, हाई हाई के फ्रिज खोललकै, आउ देखलकै नहि, ताउ मटकुरी लेने पहुँच गेलै डॉक्टर साहब के टेबुल पर में। अन्हारे में ओ पीरा कपड़ा नोचि के ओहिमे से 2 कटोरा निकालि कऽ डॉक्टर साहब के खिचड़ में डॉक्टर साहब 2 बेर जे खिचलखिन, कहै छै ये दही तऽ बड कलायल बुझाइया ये। एतबे में बॉल भरि गेलै, इजोत लाइट आबि गेलै। डॉक्टर साहब थारी में तकै छथि, किया कतौ उजरा दही रहतै, सौंसे पीरे पियर। डॉक्टर साहब कहलखिन जाउ, सुनै छलियै जनानी के नाक नहि होइतै तऽ बिष्ठा खैतै, अहाँ खेलहुँ नहि, हमरा खुआ देलहुँ ये। जोर से थपड़ी बजबाक चाही एक बेर, बोल बाके बिहारी लाल की जय।